बुढ़िया कोनो से हेतै फेर च्याँ च्याँ करतै जहाँ खेलबै देखै नहि छै एकरा तहाँ आगि लागि जाइ छै ला ले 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 देखी ना ले रख ले भूख तऽ नहि भूख लागला देखी बाप रे घर दुआरमे काम नहि केस छै मारि देबो चल हँ एकटा बेटी जन्मा लेलही आ लाबि कऽ खेलाइत रहै छी हँ कथी लो ना मारे लाटमे की करिए काम धंधा भए गेलै भाग तऽ बेटिए भेलौ बेटी तब तऽ एते माला छौ खराब करै छथिन खराब करै छथिन या बेटा चल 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 खुआ देबो चल चिया बेटी यार रे बेटा तऽ कहबै ने ओ बेटा हेते मन के लोल सामाने रहि गेल मन के लोल सामाने पति भेलै तऽ की भेलै पति के नहि खेलाबै से खेलेतै तऽ नहि हेतै बेटा ए, चाही जाइयो ना, जो, बेटा जो काम कर गे चल आ उठ चल उठ उठ चल नहि कर दियौ ना ना चल अंगना चल काम करिहे चल जाइ छै काम कर ले जाउ खाली जखनी जखनी छोड़ी जखनी देखै आगि लागि जाइ छै एकर देह मे ए हमरे के एकरे कोख में एली तू या आ ए चल अंगना चल चल काम नहि, करे छुट्टी ना, खातिर लए लै छै आ बैठल रहै छै चल अखनी अखनी ने ओकरा चल अपना अंगना में खलिया छोड़ो चल हम अपने लेबै अपने अहाँ लेबै। आठ बक दिन देखै छै ई बुढ़िया ओहि एते बच्चा मे लागले रहै छै कहै छै बाप तऽ बेटी बेटिये छियै भेल। बेटी छियै बेटी ए, लक्ष्मी अछि ने था कोना भरम मे छियै बेटा बेटी मे की फरक रहै छै से गप कहियौ बुढ़वा हमरा हरदम आबे बेटा बेटी में कोन फरक छै बोल अपन देबै कोख में बेटी नहि छाते खातियो ते जरल सनक मन आ नहि सुन ने एबियो फेर बेटिये भए गेलै कि फेर दोसर बेरी हेतै दोसर बेरी नहि हेतै तेसर बेरी मे तऽ हेबे करतै नहि ने कहलियै पोता हेतै तऽ बलिया देबै एकरा कोन जरूरत चानी के बलिया देबै देबै ने आ पोता और पोती मे की फरक छै हाँ। जगह तऽ कते नीक साइड मुँह छै एक लोटा जगह पानि लाबि कऽ दए बुझलियै ने बेटा कहियो ने दै खूब छै दै छै आ जगह तऽ ए सबसे बेसी आ मान तऽ बूढ़ हेबा ने केहन के ताकै छै बाप देखै रे बाप, छथिन कते दादी छियै खूब ताकै छै आ तऽ। बेटा कहियो ने करतै कते मांगे लए गेलियै तऽ हैया भगवान लगै छै ने पोती देलकै तऽ वएह गप नहि बुझै छ ने एना सुन ने हम कहै छियौ या चल अंगना चल नहि छै जरूरत हमरा या। डरो लागै छै कतौ जाके फेंक तेक देतै छोड़ दे ऐ लाना जाइ छै अंगना में चल काम करे के बच्चा कथी? नम रहे छै चल या आ कुछो नहि करथिन फेर कुछो तो खुआ दै छथिन ओकरा पेट में दर्द बीख खिया देबै बीख हमे ओ एना विश्वास सुन नहि ने छै हमरा। कहै छियौ अखनी बीख खुआ देथिन काल्हि सुना नमहर जो हेतै काम कर ग जाइ छियै कुछो नहि बड़ करथिन बेटी ओना जाके बाली। नहि लए जा एको बेर कहै छै जे लेट जा जे ओना भूल जा कनिया तो अंगना में काम करियो आब लेलके बुढ़िया कोरा नीके से राख दे तू कर दिले नफरत करै छथिन हम की करबै हमरा तऽ बेटी नफरत के करै। जरूरत छै ने हमरा बेटी नीक लागै छै ने ऐ ए ने तहूँ एली एकरे कोख में कपार खाइला हाँ आज एकर जकर कोख में जातियै ने तऽ उ जाके मारि देतियै भने हमरे कोख में एलै कम से कम एते कहि औ बेटी के लोग नफरत कर बच्चा की बुझै छै बलौ अखनी नीक से माने ने बुढ़ारी में तऽ वएह सब देखतौ आ पोता होइ छै उ भागै छै एना सोना उ सबके नहि भगवान गुजानै बेटी छै नहि दै छै सबके भगवान बेटी नहि दै छै बुझलखिन ने ए हमही बड़ी अथी छियै आ बेटी होइ छै ने महालक्ष्मी होइ छै हाँ 10 लाख लेबो करतै आ बेटा जेतै के तऽ की की आ करतै जाइत कला एक लोर कनेबो करतै ओ बेटी धन होइ छै लक्ष्मी होइ छै आ एके लोड ने कनबै छै सब दिन तऽ घुसिए रहै छै ने आ बेटी धन पराया धन होइ छै दोसरके घर जेबे करै छै तोरा आ नहि छौ जे गप कहत तऽ ले चल खुआ देबो चल भूख लागल चल आ चल आ नहि आ जेतै। जा ने कनिया ओने भनसा भात करे रहै छै साँझ पड़ल जाइ छौ देखै देखली नहि छौ? देखला गेलै समय माइयो चल करा गेलै वएह कुछो गप ने पढ़ि कऽ हम खुआ तखन देना से कहै छियौ। हाँ पढ़ि कऽ हम खिया देलियै तब बलौ से कुछो से कुछो से बोलै मांगे छै ने खैनियो जाइ छौ ककर दिल केहन छै आ, तोरा दिल से चल। भगवान देलकै हमरा दिल से चल देलकै चल देखी की आ, जाइ छौ देखी। जाइ छौ दादी फेर दादी होइ छै ने हमही ने मांगने रहियै तऽ वएह भगवान नहि पता नहि दऽ कऽ पोती दए दे मांगलखिन तऽ आब सम्हालो की जाइ छौ अल्लाह ने मांगा जाने तऽ तू मने। जतऽ तोरा करा आब बाबू आब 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 आ घुमै लए ने ने की? जेबै नमन देखली? चूस कीन देबै नमन चूस आ कुछो आना नहीं जाए फिर पेट तेट में कहै दर्द छै कन्या जा न भनसा एकरा भात तऽ करे मुना समय दऽ साल दिला, खराब जाइ छै छियै। सबे सकाल खाना बना ले न जाइ छै तब हम- माल जाल देखबै ओना आ तब हम छोड़ि कऽ खिलाबै आयल छियै छलियै। बुच्ची के दए ओना खराब यऽ आ ठीके छै, हम जाइ छियै खेला। अंगनामे बैठल रहै छै, नहि एकटा धिया पुताके बुढ़बा खलेतौ नहि लेतौ। ओ लए लन छै, लो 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 करैत रहै छै आ बैठल रहै छै। एकटा बेटी भेलै ओलके टेटी, ओहि लऽ कऽ जिराइमे नीक होइ छै।